रहि गेलै से नहि जान। कतौ भेजै छियै काज ला, गोबर फेंकै ला पठैयै या से उम्हर धोछनिया आह काम के ना काज के आ दुश्मन अनाज के बनल या भरवा ढाकी खाइ या। भौजी गोबर उठा देलहुँ, फेंक देलहुँ ढेरी। पहाड़ तोड़ के चलि एलहुँ हैं? एक भोरे जे गोबर फेंके गेलियै एकटा टक्का छी घर में। नहीं, 10 गो चिपरी पाथा लगलियो तऽ महा चिपरी पाथा लगलियै, पहाड़ तोड़ऽ लगल ना। अगला उम्हर धऽ दियौ। एगो तऽ एहन दिन बनेले छ जे ससुर छोड़ के भागि गेलै गे कुलक्षणी। बास नहि भेलो तोरा सासुर में, तोहरी मुँह है तो खराब छौ। पथिया उठा आ बाड़ी में से तरकारी, तरकारी में दूभी सब छै, सब छाट के अब उखड़ उखड़ के फेंक दही आ तरकारी तोड़ के लही जो जल्दी कर। आ हमरा लग ना मुँह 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 नहीं बिधबै है, एकर मुँहे लूर नहीं निक रहल होतै तैं सास ननद एकरा दुख देलकै। तऽ भतार के छोड़ के चलि आयल। हमरे भतार लेके रहबे की कते दिन रखबौ? हम बरहन से मार के भगबौ, सतवरना बारहन से झाँट देबौ। 3 बेर दै छलियै खाय लए, आब दै छी लोक के देखा के 3 बेर आ छीन लै छी 2 बेर, एके बेर दै छी दोची तैयो नहि भऽ गेल। भगवान एहन दिन हमर जारलक जे बचपन में माय बाप मरि गेलै, एगो सास ससुर एहन देलकै घरो वाला जे कभी सुख चैन से नहि रहै छियै। एतऽ आबै छियै तऽ भौजाइ दुख दै छै। भने आत्महत्या कर ली लेकिन मरबै तैयो लोक हमरे गुनाह कहतै, कहतै एहन छलै ओहन छलै तैं मरि गेल। केना कते जिंदगी के बितबै के छै हमरा। काम करते रहै छियै तैयो जेने से आबै छै तेने से चारि टुनका धरा दै छै, हरदम ताना मारैत रहै छै। सएह छोड़ि देलको, सएह लग नहि रहै छी। माय रहितै तऽ ने पजरा लगा के रखितै हमरा, हमर दुख बुझतै रे भौजाइ। हाँ, ठीक छै, राखू। अहाँ कहने रहैए, ठीक छै, राखू ने। गे चूल्हा चल। हाँ। की भऽ रहल छै? कहलियै ने बैगन में से घास नोचि देले, वएह करै ई विध करै छही? विध करऽ ला तोरा पठेने रहलियै वा? छी नोचै छियै। आँ? नोचै छही तू तऽ हमरा माथ पर के केस नोचै छै। नोचही के रहब तो कोढ़ीबा भतार के नोचते न ओतऽ अपना घर वाला के, हैं, सास ससुर के नोचिते आ ओकरे मूड़ी पर बैसल रहिते। हैं, अखन हमरा दुआरी पर 250 चाउर के भात खाइ छै ने, हैं, एकर हैया खाइ छै। तोरा से हमरा की फायदा गे? बियाह दान कऽ देलकौ 4 काठा खेत बेच के। हाँ, हमरा घर वाला के तऽ बेलाला कऽ देलक बुढ़बा बुढ़िया आ बियाह कऽ देलकौ तऽ साई के छोड़ के भागल भागल चलि एलै। हैं, जहर माउर खा लेने रहिते, ओतऽ डूब धंस गेल रहिते, लेकिन हमरा दुहारी पर नहीं अइते तू। हाँ? भौजी जर माउर नहीं काका, आ द्वार पर एलो तें ने मान पाक बचल यहाँ सब। कथी के मान पाक गे? किछो खा के चलि जेतै टीवी दौड़ के। हैं, आई मर जेतो रह तऽ लोग तरह तरह के लांछन सबके लगे। ककर? हमर ई नहि कहै छै हम ओते ना, हमरा झालकी पालकी नहि देखो। हम तऽ चाहै छी डूब धस जैते, कतौ मरि जैते। तो ककरो लेके भागिए जो ने, जे ओहि भतार के छोड़ देले तऽ ई भतार के दोसर कोनो नया भतार के ले आ चलि जो। कोनो नहि हंसै छी अखन के समय में। केकर घर दर यऽ? कोन कहतौ जे केकर दर घर दर यऽ? हाँ? भौजी नहीं नहीं, हमरा हरदम ताना मारू सब। तऽ की करियौ? अहाँके दुआर घिउ के मालिश कऽ दियौ नीक जकाँ। हाँ, आ ये आ ई लोटबा ना जे लगा लै छी, ककरा देखावला, ककरा देखावला? हाँ, एते दशा करै छै तैयो नहि जा होइ छौ। चलि जो ने, हमरा आब सोहाय नहि छै तो फुटली आँखि, बुझले? चल, कपड़ा हमरा धोइ के चल, चल उठा उठा उठा, कपड़ा धोइ के हमरा। भौजी। भौजी गे, तो तऽ हमरा भौजी नहिया कह तऽ ठीक छौ। भौजी भौजी छियै तोहर? हाँ हाँ, बड़ दुख या ने आके हमरा लग। ठीक है, आके छी कतौ मरि धस जाला जाइ छी हम कतौ। जा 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 ना। जाइ छी। गिदर भाव की दै छै तऽ जो न, हमरा की सुनाबै छै? कते नीक हम करै छलियै खाइ। देखियौ, पथिया तोड़ के धऽ देलकै। या भागली धोछी के गे, मरिया जाइ है उम्हर जी के करबै कथी? लेकिन काकी सब पुछतै जे शनिचरी के नहि देखै छी, तऽ की कहबै? आ लेमहनमो तऽ अयबे नहि करैए जे कहबै लेमहनमा लऽ गेलै। आ छौड़ी कहै कि चौको नहि लै उम्हर। समय तऽ ककरो नहि छै, ई दिन हमरो पर कहियो ने कहियो आबि सकै छै। जाय दियौ, छौड़ीके बजा लै छी आ बहला फुसलाके अपना घरोवलाके बजा लै छियै आ ओकरा सासुर पठा देबै। कोनो दुखे भेल होतै तहने ने नैहरा गोरने छी। जाइ छी, देखै छी कतऽ गेलै। हे भगवान!